नमस्कार। आजकल हम देखते हैं कि आड़ी टेढ़ी शक्ल और ओवर एक्टिंग करके लोग रील्स पर फेमस हो रहे हैं, पर तस्वीर में दिख रहा ये शख्स वाकई में बेस्ट एक्टर है। अच्छी शक्ल और अच्छी बॉडी होने के साथ साथ ऐसी एक्टिंग स्किल्स हैं कि लोग उनके हंसने पर हंसते और रोने पर रो पड़ते हैं। एक्टिंग करते करते वो कैरेक्टर में ऐसा घुस जाते हैं मानो सब कुछ रियल चल रहा हो। और ट्रांजिशन वीडियो बनाने वाले एडिटर, कभी इनसे एक्टिंग सीखो। लोग हे छड़ा सब चलि गेल होती, सब धान होती अथी करे नाश। बाप रे बाप, रहरियो सब नहीं फरही कहिया फरती की जाने के लिए। देखी छी सब धान लोग सबके फूटि गेलै। हमरा धान में छड़ा सब माछ मारि कऽ ई बहै छै, कोन गाँव के छड़ा सब की जाने के लिए सब धान के धंगरा धंगरा कऽ देलक माछ के लोभ में। मछली के तऽ उपाय आठ उपाय है नहीं, कीन कऽ खेतै मछली कीनऽ लागी सार से के तऽ पाइ है नहीं। आ खेत में एना एना करैत रहल आ माछ मारैत रहल चोरी के सार सब रे। जाइ छी रुका। देबै आ 4 पे स्टार्ट। ककर धिया पुता सब आयल छलै एम्हर। जो हमर पूरे रहरी सब बाढ़ि में आबि कऽ पूरे अथी भऽ गेल। देखो तऽ ई सब है तोड़ि तारि देने ढाहि देने है, बाउ के जिराइत दऽ कऽ गेल है। बुझ ककर जनमल धिया पुता। जाइ छी देख मारते पसार से नहीं सोझ कऽ देलियै। देखै छियै अहुओ है तोड़ि तारि देना है, ओहो है भूर फोड़ि देने। वहीं चोद के सरवा सब रे मारि लाठी से नहीं सोझ कली ससुरी। कते पानी है भाई, अभियो बुझाए के डूब जती धान, धान केना फूटते आरो में एहू में है बहुते धान। बाप रे बाप कते पानी है। ससुरी सब कतरे के सब धान में माछ मारे छै रे, मारते मारते पैरा सब ससुरी सब ढिल्ला कऽ देबो रे। आब दे आई कते पिछड़ है बाढ़ि में हम केना कऽ जेबै। अरे देखी कते पानी बह चुके, तो गिरो नहीं पड़ी। देखी कनी चप्पल धऽ लै छी। अरे भाई तो देखी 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 रो बह रो बह रे रे बच बाहरे बचाव हो, ओ कोई नहीं चाहो बचो। अरे बच ऐ ऐ अरे बच केना होई रो बच के। अरे बाप रे बाप, ओ बचबा न हो, ओ कोई नहीं चाहो बचबा न हो, कोई नहीं चाहो। ऐ टोल पड़ोस के कोई आदमी नहीं चाहे खेत हो, तो सब हमर धान डूब गेल हो। सार सब हमरा खेत में माछ मारे के चक्कर में बह हम फंस गेलै धार में, ऊपरे नहीं भेल होय। यो केना हेतै दिकम सिकम कऽ के पकड़ि कऽ देखिए। ऐ घासो नहि, ऐ भऽ गेलो, भऽ गेलो, भऽ गेलो। कनि मुँह पोछऽ दे रे भाई। ओ बाप बाप, आह बाप रे बाप, कनि प्यास लागि गेल। थु, भाई तो मुँह वाला पानि बुझायो। छी छी छी। Take it like it. Do it, make it. Take it like it. Do it, make it. चूँकि उम्हर से अलियो ओते धार के घिन के गिरलिए पूरे भीज गेल। ई कहै छै कतऽ हमरा खेत में धान में ई सब माछ मारे य, ई धार हो छी ठीका में लेने ओहि में माछ ताछ मारे के चाची कनी गोर बार गोर बारू की। ई तऽ देखै छी बुढ़ चौदह के धान तान सब धान देने, देखी तऽ कते धान है चुए में धान। अरे पूछे ए, तोरा सब के में हम जे ठीका में लेने छियै धार, तोरा सबके माछ मारा लागी। ए ए घोप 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 रुक घोप घोप हम पहिले एमरा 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 धारो के ठीका होई ठीका नहीं भाई एमरा कतौ होई धार के ठीका। मारते मारते चमड़ा रद कहबो दुनू के एमरा। धार के ठीका नहीं होई। घोप घोप कर छै। घोप घोप। तछी तछी के गैर में लाठी होय छै ई सब जे मारल कहियो। के मारल कहियो? तोरा सब के ला मछली। ला मछली ला। हमर देने है मछली। तोरा सब के बुझायो कि गाइन में लाठी खा के मार दो। के सब छोड़ो ला माछ। निकाल निकाल माछ। 5051 रुपया तोरा से जुर्माना। 2 रुपया हमर लिए ना, 2 रुपया। निकाल। 5001 रुपया लइया। निकाल रे। 2 लिया। निकाल। पकड़ के घोप घोप। घोप घोप। सरवा मछली के दाम आज 5 लाख रुपया जुर्माना लगतौ। निकाल। लिए रुपया। हाँ तू हमर ढंग ने रुक रुक रे निकाल मार हमरा से मारबे। निकाल पे निकाल देखबे तोरा सबके जिम्मेदारी हो रे। जिम्मेदारी नहीं है। निकालन छी बाप बाप छी। उधार के ठीका होय छै। धार निकाल निकाल। मार चल गए हो बचावन हो माछ मारे सब मारे हो देखो न हो आवन कोई नहीं चाहे चोरी चाचर में हो देखो न ई सब माछ मारे हमरा मारे हो। या देखो ने या अया या न या न या ने मार चलक कत भाग केला हल्ला कर छौ ए भाई हमारे हमारे होती भेलो तोरा से देखो देखो न ई बच्चा के माछ मारे ई सब हमर सब धान के धोना धोना क देलक हमरा बा मारे अकेले चिपड़ गेल। कैला तोरा मारतो कैला कोथी भेलो से मारतो। देखो न धार छी ठीका लेने सब माछ मारे लगल। धार ठीका जे लेल हो त गांव समाज में केकरो जानकारी देलो नहीं देलियो जे देलियो अचानक से देखी छी ओकरा माछ मारे। सब धिया पुता मछली ये मनाला भाई जल्दी बचो जान जान तो झगड़ा लड़ाई नहीं करा कोनो चीज शांति पूर्वक से होय है झगड़ा लड़ाई केला से नहीं होय है। ठीका में होय छै। हां ठीका में होय है। ठीका में होय है। भागल भागल तू सब हल्ला केला कर जाओ सुना देखी धार में ठीका लेने छी आई हाथों कटा जी घास कट गेले हंसुआ लगे हंसुआ तसुआ जाले मार देलक। ठीका में होय है। हाथ ठीका में नहीं है। हल्ला नहीं करा तू सब कोनो आदमी चार आदमी के जे कहतो से तोरा बुझा पड़तो। आ बुझबे की ओकरो ओकरो नहीं छरी जानकारी भार जे ठेका ले लो तो गांव समाज में केकरो जानकारी देलो ओना जे लाठी ओना हो जाए ना। केकरो भोका गेली तो मार देब अहाँ के। तू सब हल्ला नहीं कराओ। भार जब जे ठेका ले तो तोरा नहीं, सबके मुर्गा समझाव छो तो तोरा से मार निकला देब। जाए कि निकला जाए हैं तू सब एना हल्ला गुल्ला नहीं करो मार ओना नहीं करा नहीं तो मार मार तो छड़ा सब ओकरा सबसे जीतबो तू मार सब खती हैं? जितने नहीं आ जाए छी निवेदन दे माछ के निवेदन देबो तो कोनो चीज पहिले ओकरा सबके जानकारी दो ओकरा गार्जियन के बोलाबा गार्जियन के बोलेला के बाद एकर बाद तो जे है कभी से होती तो हम जेहे कभी से होती तो हमर बात बुझा पड़लो तोरा तो ने। का भाई का तो झगड़ा लड़ाई केला से भ जतो ना तो तो बुझ हम 20 लाख में ओकरा ठीका ठीक है लेने ओकरा हम छियै। समझाबी समझाबी कि ओकरा ई काल भऽ छी ओकरा ओकरा प्रेम से कहि दो त ई कैल जीती ने आ सोझे लो लाठी उठी खोतारलो तो ओना होतो नहीं नहीं होतो कहि रहल छी अतेयो देखी माछ है बुआ तू सब निकल जाए रे जब निकल जे जाइ छी, ठीका ले निकल जाइ निकल छी। जाए हालात आई सब जे धान तान जे सबे धान देने छी एक भर से तू ही सब एना केली ना ना ई छड़ा सब मारी छलिया ये सब मारे छलिए जाल पकड़ ओना रे करो, ओना कर बहुत ए ओ झगड़ा नहीं करा झगड़ा नहीं करा ओ झगड़ा नहीं करा तू सब झगड़ा नहीं करा झगड़ा नहीं करा झगड़ा नहीं करा होता है झगड़ा नहीं करा तू तो ओना नहीं करा एना नहीं करा ये भाई बता रे हां तू सब अपने बचा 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 बाप रे बाप अरे मार चल रे तोरा तो अभी से समझाउ के हो तो तोरा मार सारा मारा भी जोरे सब बहुत तोरा सब समझाउ तोरा सब कब समझो जे घर ओय में माछ लगबे आई हमरा मारी है सुना तू हल्ला नहीं करा तो घीच के ऊपर केलियो नहीं तोरा जान बचेलियो केना को हां ना जान जान तो बचेलियो हो हमर बात अगर बुझी छा त एकरा सबके कहै छै तू सब मछली उछली मारना छोड़ गोरो चल कटा के चल घरे गोरो कटा ई घरे चल हरे तू सब हल्ला लड़ाई नहीं कर उल्टे हमरा धार के ठीका में खारो ठीका में होय खायर में ओ एने के अभी तक पूरा पानी बाढ़ चली तो कुमरो से कुमरो मछली भाग बैठे सकती एकरा दुनू को पंचायत बैठे हुए पंचायत बैठे तो सुना है चला चला घरे चला तू सब आए है उनको ना पंचायत बैठे ना 4-5 किलो माछ है तू 2.5 किलो ल लिहा 5 किलो माछ है तो 5 किलो हमर नहीं। भेल के तोहर है फाइट लेबै तीन गोरा फाइट लेब नहीं नहीं हम ओहन काम नहीं करছি घूस वाला देखा दै छी नहीं नहीं हम घूस वाला काम नहीं करছি तोरा तरफ से भऽ जेतौ। सका जे पछा ससुरी रे पंचायत में होते पंचायत में हाँ झगड़ा नहीं करा चला चला तोरो चल मारबो। चल आ ओ काजू हम ना तऽ कहै छियौ तऽ गाँव बात- छौ ओहिमे के भाई हमर बाते नहीं सब बुझी तऽ कथी कहियौ ना तू सब झगड़ा करा जब जे हमरे हल्ला केले जान बचा देलियो हो तो बुझा उहे सबसे बड़का चीज ला हम जाइ छी ला हम जाइ छी ला लाठी फेंक दो घरे घरे